10 लाख रुपैआ, हाँ। एगो फोर व्हीलर आ 5 भरि सोन दऽ देबै। आ खान पियनमे जे है से बराती हम लगभग जे है से 200 आयब। चल ना। माय। की कहब ना? कते दूर आब चले पड़तै बाबू? हाँ। कते दूर जाय पड़तै? कमे दूर होते, अब आबि गेलियै। लड़की बुझलियै? नीक है? लड़की बहुते तऽ नीक सुनली लड़की। लड़की सुनली हन बढ़िया है। अच्छा। पढ़ल लिखल है। आ घर दुआर? घरो द्वार ठीके ठाक है। अरे, हमरा घर द्वार से की लेना देना है, बुझलियै? लड़की से तोरा छौ लेना? पढ़ल लिखल लड़की, हमरा लड़की से मतलब, घर द्वार हम लऽ के की करबै? काम काज करे वाली होय, भऽ गेलै। और हमरा ओ की तऽ जरूरी? बुझिया मन है एते बियाह कऽ लेती, लेकिन हमर दोस्त सब कहलकै कि नहि, जिंदगी भर के सौदा है तो अपने पसंद कऽ के कर। ताहि दुआरे हम कहलियै जे नहि, हमहूँ जेबो लड़की देखे लए। हमहूँ तऽ वएह सोचलियै। बढ़िया बात छै ने, चल जे ने। बौआ हमरा अपने देख लेथिन, तऽ? पसन्द भऽ जेतै तऽ भऽ जाय। हेतै। बात भेल छलो? हाँ, कल के रास्ते में छियै, जे घड़ी नहीं एलै हन। अनी हम नाश्तो पानी तैयार कऽ देले, बुझला? कहुना ई रिश्ता तय भऽ जाय। हाँ। इएह घर छै, आबि आ पानि तानि, नाश्ता तास्ता? सब सब। नमस्कार। हाँ, इएह घर छै। नमस्कार। आबियो गेलै, देखियौ। नमस्कार, नमस्कार। प्रणाम, प्रणाम। आ बैसू, बैसू। बस। चलू, बैसू। नमस्कार, नमस्कार। आबै जाओ, बैसे जाओ। खुश रहू। बैसू, बैसू। बाबू, तू बैठा ना अपन। अपने बेसी। पानी? आ, ठीके छै, ठीके छै। आब हमे कोनो दिक्कत नहि भेल? नहि, नहि, नहि। नहि, कोनो नहि। दिक्कत भेलै कनिके जैथिन जे गाड़ी नहि एलै रहै। हमर बौआ पैरे पैरे नहि चलै छै, बुझलियै? हँ, की करबै? ताहि दुआरे। हमरो सब पहिने जे छै से हमर बाबू जे छै ने घर बनेलखिन ने, तऽ ओहि समय तऽ एते गाड़ी घोड़ाके तऽ आब ने गाड़ी घोड़ा लोग राखऽ आब लगलै। राखऽ लगलै। ओहि समय रास्ता नहि छोड़लखिन। अच्छा। हँ, तऽ आओर ताहि लऽ सब कऽ बतैयौ। कलेश- छोड़ू ओ बात सब, आओर सब बताउ। आओर सब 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 ठीक छै। ठीक छै? हँ। ओ ई लड़का के पापा भेलखिन? हँ। हँ। ई पप्पा भेलखिन आ ई हमर लड़का भेल। अच्छा, हमर माय भेलियै। लड़का हम माँ छथिन। भेलियै आ अहाँमे मने ई बाबू भेलखिन, वएह ने? हम माय भेलियै, भाय छै। अच्छा, ई भाय छै। हँ। ओ तऽ दू भाय बहिनी छथिन? हँ, एकटा एकटा बेटा, एकटा बेटी छै। ओ। हँ, तऽ पुछियौ जे हमरा बेटाके पुछबाक यऽ से कोनो गुणमे अपगुण नहि है हमरा की बेटाके। नाम भेल? मंगला कुमार। कते पढ़ल लिखल छी? इंटर केने छी। नौकरियो कतहु करै छियै? मास्टर छी। अच्छा, एकटा चीज कहू, दारू कए प्रकार के होइ छै? दारू दू प्रकार। की पूछै छी? पूछै छै, एहिसँ पता चलतै जे लड़का पियै छै कि नहि। देखियौ, पढ़ल लिखल छै तऽ कोइ जरूरी नहि छै कि पीते होती तऽ ओकरा बुझल। तू चुप रह, पूछे दी ना। अरे, कोनो बात छै तऽ नहि, पूछि नहि, लियौ नहि। ने, की देखियौ, बात अपना छै? मे बहुत एहन बात होइ छै जे राय हँ, मशवरा से लिअ तऽ पड़ै छेबे छै करै, की। हँ। हँ, कहलियै जमीन जथा कते माथ पर पड़तै हिनका? सब कुछ है, बुझलियै? भाई में अकेले छै हिनका। भाई- पढ़ा, हाँ, भाई में अकेले छै। देखियौ, आ पढ़ाई सब लिखाई किछुके करवा के हिनका जे मतलब जॉब भऽ गेलै, अभी हिनका 50,000 रुपया महीना आबि रहल छै सैलरी, ओहि समय कोई दिक्कत नहि। नौकरी करै छै? नौकरी टीचर छै अरे, ने। टीचर छथिन, कहलत से नहि हमर सुनलियै? बाबूजी भेल हेड मास्टर, हम भेली मास्टर। बुझलियै? हमर माय भेल आंगनबाड़ी। तऽ सब चीज जॉबे में कोनो तरह के दिक्कत नहि। हमरा आ 10 घर द्वार बीघा जमीन जमीन जथा सब अछि। कुछ, बुझलियै? कोनो दिक्कत नहि। चलू, हमर सौभाग्य हँ जे अपने सब हमरा दरवाजा पर एलियै। ले, ओना नाश्ता करू। हमरो लड़की में कोनो कमी नहि लड़की अछि। के बजाउ ने। अच्छा, तऽ नाश्ता करियौ ने। हँ, बजबै। तऽ नाश्ता तऽ करबे करबै। अहाँके घर हमर घर, हमर घर अहाँके घर से। बजा। आउ करू। बजेने अइयौ पसन्द। आ सुन ने, लेन देन के बात तऽ नहि केलियै, लेन देन के बात अरे, कहू पहिले ने। देखा सुनी भऽ जाय ने, तकरा बाद ने लेन देन। नहि तऽ अरे, यो लेन clear देन भऽ जेतै कोनो तऽ- चीज ओहन नहि छै। हँ, व्यक्ति नीक भेटऽ के। बस, भऽ गेलै। ई तऽ छेबे करे जे व्यक्तिए नीक ले सब मरै छै, पैसा ले नहि केओ मरै छै। तैयो तऽ बेटा हमर मास्टर अछि, बुझिते छियै। से कहू, घरसँ तऽ खर्चा हम नहि करबै, अहाँ सब देबै ताहिमे एकदम किछु लगा एकदम एकदम। देबै। पहिने से कहू। लड़की देखियौ। लड़का हमरा एकदम पसन्द अछि, बुझलियै? खुश रहू, खुश रहू। आनंद रहू। पैसा दियौ, उठू ना। पापा, कनी उठि जा, बैठे तऽ। देखियौ, इएह हमरो एकैटा बेटी अछि, बुझलियै ने? ताहि लऽ कऽ ओहि सबके चिन्ता नहि करू। पहिने पसन्द कऽ लिअ, तकरा बाद जे हेतै जे लेनदेन के। उचित हैत से भेटबे करत। हँ, जे हमर औकात अइ से। मिला जुला कऽ ठीक छै, आब हेतौ। एक बेर भऽ जेतै बदलि। हम नाम गाम पूछि दै छी ओकर, अपन अहाँ करब। अच्छा, ठीक। बुझलियै? ठीक। बौआ, नाम की छी अहाँके? शनिचरी कुमारी। आ बाबाके की नाम अछि? रामखेलौन मंडल। आ पप्पाके की नाम अछि? राम प्रसाद मंडल। अच्छा, आ भाइके की नाम अछि? कालू। मम्मीके? लाली देवी। आ घर कतऽ है? घर बंडौली। पोस्ट कतऽ है? इनाय। थाना? बहरी। जिला? दरभंगा। अच्छा, पढ़ल लिखल कते छियै? इंटर केने छी। इंटर केने छियै। ओहो फर्स्ट डिवीजन सँ, मैट्रिको में फर्स्ट डिवीजन, आरो आगा- इंटरो में फर्स्ट डिवीजन। अच्छा सुनू ने, तऽ आरो आगा पढ़ैके कोशिश करै छियै? अगर इंटरे पर कोनो नौकरी भऽ जेतै तऽ ओहिके तैयारी करबै, नहि हेतै तऽ- देखू, आगा पढ़ाबऽ के होय तऽ अहाँ सब पढ़ा सकै छी। हम तऽ पढ़ेबे करब, हमरा हँ, घरमे तऽ हमसब सब आगे जेबै। शिक्षिते अछि, से पहिले कहू, ताहि दुआरे पूछि लेलियै ने जे कि इंटरो कहलकै तऽ नानी गाम रहि के कहलकै, एतऽ व्यवस्था नहि छै। ओ आ तऽ असगर हमरा जाय यहाँ नहि दिअ अछि चाहै छी। व्यवस्था, एहि लए नहि टेंशन लिअ। तऽ बौआ, खाना पीनामे की सब बना लै छियै? खाना पीनामे तऽ जे आदमी रोज खाइ छै, दालि भात सब्जी, ई सब तऽ बनबैए आबै छै। आब रहि गेलै चिकन भेल, मटन भेल, चाउमीन भेलै, बर्गर भेलै, 56 प्रकार के कहबै ने, सब किछु बनबै आबै छै सब। बनबऽ बना सब कर किछु मतलब हम सब गुण सिखेने हिनका मे। हँ, इंडियन बनाउ, चाइनीज बनाउ, जापानी बनाउ, सबटा कोर्स केने छै, ओहिके कतौ दिक्कत नहि। सब गुण हिनका पास पारंगत छै। एकदम एकदम। अच्छा, अहाँ सब चुपू ने, हिनका सब चुप दियौ। आ सिलाइ बुनाइ ई सब जे होइ छै, पेंटिंग तेंटिंग, दू अरे ओ सब आब आब ओ सब जे छै हुनर से होइ छै लोक एगो लड़की के, से सब आबैया? हमरा सिलाइ आबैए, लेकिन ई पेंटिंग आर नहि आबैए। पेंटिंग आओर नहि अबैया? अच्छा ठीक छै। अपना आब घरे पेंटिंग तऽ सीख तेंटिंग के लेथिन। करै छै? आब तऽ रेडीमेडे पेंटिंग वाला। नहि, पेंटिंग के बहुत महत्व छै की। हँ, होइ छै, होइ छै, बुझैत होइ छै। हेथिन ओ, से कहू तऽ। अच्छा सुनू ने, तऽ आओर बात तऽ सब कुछ ठीक है, हमरा सबके लड़की पसंद है। बौआ, हमर बौआ, हँ, आब एकरा अपने से भी कुछ पुछियौ। पूछे के हुए तऽ पूछि लिअ सामने मे। ना। हँ। सुनू ने, ई पूछ लेथिन कनि देनी लेनी के बात कऽ कियाकि हँ, ओ बेटी कनि वाला के clear वएह है, ठीक खटकैत रहतै। रहै छै, तऽ देनी लेनी के बात कऽ लिअ, तकरा बाद पूछ लेथिन। हँ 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 हँ। तऽ कहियौ। वएह ने पूछथिन जे अहाँ सब पुछलियै ये। आब तऽ बुझिते छियै, अहूँ तऽ गाँवके सरपञ्चे छी। हँ हँ। आओर लेनदेन तऽ बुझाय लड़को जॉबे मे, हमहूँ जॉबे मे, परिवारो वएह ढंग से हमर छै। एकदम एकदम, आ हमरा जे औकात छै ने, ताहिमे कतहु हम अपनेके कमी नहि राखब। एकटा बेटी छै, ओहि सब लए कोइ दिक्कत कनि अपने मुख से पहिले बाजियौ ने। तखन तऽ सर, अहाँ सब जकाँ तऽ हम बड़का मातबर नहि छियै, गाममे प्रतिष्ठा तऽ बड्ड अछि। हँ, ई नाम सुनने सुनने हँ हँ हँ, कुटुम्बिता कयल जाय। प्रतिष्ठे टाला मरै आओर छै। रहलै बात लेनदेन के, हँ तऽ बुझिते छियै कि लड़का पर की खर्च हमर भेल छै, पढ़ाइ लिखाइ से लऽ के जॉब तक। हँ हँ, कनि मुँह जाद- खोलियौ ने। हँ, ताहि लऽ के तऽ 10 लाख रुपैआ, एगो फोर व्हीलर, हँ आ 5 बेर सोन दऽ देबै। आ खान पियनमे जे है से बराती हम लगभग जे है से 200 आयब, आ खान पियनमे मछली चावलके व्यवस्था रखवा देबै बस। तऽ 10 लाख रुपैआ आ एकटा 4 चक्का गाड़ी। जी। बहुते। हँ। कतऽसँ एते देबै ये? सुनू ने, 2 कट्ठा बेच देबै, कोनो बात नहि छै, कोनो 2टा 4टा छै जे फोर व्हीलर के जगह एगो ए, बाइक। लड़का नीक छै। बाइक कहै छियै की? सुनू ने, हँ। 6 लाख कहियौ ने, आइ सुनू ने, कनि मनि तऽ एमहर ओमहर होइते छै की, तऽ कहलियै गाड़ीमे मोटरसाइकिले लऽ लेतियै, पाइ ओतबा दऽ आ दितियै। मोटरसाइकिल में जे लिअ। सुनू ने, हँ। मोटरसाइकिल तऽ देखै छियै एगो जे है से झोपड़ियो जगह रहै है, हँ। तकरो मोटरसाइकिल दै छै। गाड़ी रहै छै ओ तऽ। नहि नहि, हम जनरल मोटरसाइकिल नहि देब। हँ, जे सबसँ स्टैंडर्ड मोटरसाइकिल कहथिन से लऽ लिअ आ छह अच्छा सात लिअ, लाख 4 चक्का गाड़िए अगर लेब तऽ 6 लाख रुपैआ दऽ देब, 5 से 6 लाख रुपैआ दऽ देब। बराती जे अतै फेर खर्चा छै। आब ने। बेटी सोन के के दे देबै? 2 भर सोन दऽ देब। देखियौ, सोन 5 महगा लाख छै। सुनू ने, 6 लाख नहि देबै, हमर कहना सुनियौ, 7 लाख रुपैआ दऽ देबै, बुझलियै? हँ। आओर जे अहाँके मर्जी हैत से हे। सोन दिया कहबे केलखिन हँ। हँ, आ ठीके छै। ठीक ठीक छै, छै, तऽ भऽ अहाँके मंजूर है ई? हमर जे परिवार कहबै, अहाँ सब छियै तैयारी हँ छियै? ठीक छै। कहि दियै। ठीक छै। अच्छा चलू, ठीक छै, हँ, ठीक छै, ठीक छै। बौआ। बौआ हे, पुछियौ। आब अहूँके अगर कोनो सवाल हुए तऽ बाजि दिअ, किया तऽ सामनेमे सद अहाँके है। गार्जियन अहाँ छियै, माय बैसल छथिन, बाबू बैसल छथिन, तऽ फेर तऽ हम तऽ लड़का से लेन देनमे की हमसब आब भऽ गेलहुँ ठीक। देखियौ, आब कनि थोड़े ई अपना बराती जाइ है अबै है खाय लए, आँय, आ घरबैया जाइ छै जे सामान दान दहेज मिलै छै ताहि लए, लेकिन लड़का जाइ है लड़की लए, तऽ इएह ने जिन्दगी बीतेतै, से पहिले कहू, हम तऽ नहि बीतेबै, आँय। आ, ठीक छै, तऽ पुछबाक यऽ पूछ लिअ कि पुछियौ जे पुछबाक। यहाँ हम कुछो नहि पूछब, हम साइडमे पूछै लए चाहै छी। हैं? साइड में एहन कोन गप छी जे अहाँ साइड में जाके करबै एहिठाम जे यहाँ कऽ लिअ ने, पूछऽ के जेना सब माय किछु बाबू ने, पुछलखिन जेना हँ तहिना ने पुछबाक गप करबै तब कऽ सकै छी टीचर छै ने तऽ नहि पूछे छै आइ काल्हि मॉडल बात युग सबके आबि सामने। गेलै। लजाइ छथिन। आँय, शरमाइ ताहि छथिन। दुआरे कोइ बात नहि छै दाइ लजैया नहि जे जे पूछतुन तो पढ़ल लिखल छै जतबा तो पढ़ल छौ ततबा इहो पढ़ल छथिन फर्क केवल इतना छै ई मास्टर छथिन आ तो जे छौ ओ अपना गाँव घरके एकटा लड़की छै जा जे पूछथुन से कहियो जाउ कोनो कहू ने की कहतै अहाँ चुपचाप रहू आइ काल्हि मॉडल जमाना है एनाहिते चले जा बौआ जा। जा बैसै जा जाओ अहूँ सब बैस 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 हुनका सबके साथ। बैसू दुनू गेला बात करै लए। ठीक की नाम भेल अपनेके शनिश्री कुमारी ओ, नाम के रखलक हमर मम्मी रखलक अच्छा हम अहाँके पसन्द छी आँय शर्माए कथी लए छी एते शर्मेबै तऽ काज चलतै कनि चलि कऽ देखब चलू तऽ एक कनि चलियौ ने हँ पीछे भऽ जाउ हँ कनि हाथ दुनू ऊपर करू तऽ जा तऽ बौआ के गै बौआ की भेल की भेलै की भेल की भेल बौआ की भेल की भेल बाज ने की भेल ये सब संस्कार देने छियै अहाँ अपना बच्चा के भेलै की भेल बता न कुछो नहि भेलै ढोरी के गहराई नापै छलै ओकरे ढुका के ओहि दुआरे मारे लगल अब बता मास्टर भेलै ढोरी के नापी देखल छै रे इएह शिक्षा देने छै मास्टरी आ ई करे बगिया घोकतनिया जे मंगैत रहल 10 लाख रुपए ले निकाल 10 लाख एहने बात ए, एहने बच्चा के जन्म देने छै आँय? ए, ढोरी के ले ले ढोरी के गहराई मार मार बात सुनू बात नहीं कर नौकरी करै छै नौकरी जाइए आप लोग जाओ अहाँ गाँव कुल बना कौन सा पढ़ाई करता है कौन सा पढ़ाई आता है सब आदमी नौकरी करै छै कोई शिक्षित नहीं छै समझ गेलो सब लफुआ और उच्चा तोरा छै के कहि पाइ देलक दुआरे कि झूठ बजै छै नाक में टपा भोग पता वएह ने रह दे चाय बेचै वाला से कह देबै लेकिन हमरा मास्टर नहीं चाही देखी सब नौकरी ठीके करै छै एहिमे कतौ दू मत नहि छै लेकिन संस्कार नहि नीक देने छै बच्चा से हमरा लगल छै आँय? बुझला चलो दोसर चल। के देखल जेतै दिमाग खराब कऽ देलक।